कोसीक विभीषिका सँ पीड़ित लोकक एकटा फराक जिजीविषा कोसिकन्हाक लोक मे सदिखन सँ विद्यमान रहल अछि। ओना बाढ़िक विभीषिका झेललाक बाद ओहि क्षेत्रक भूमि ठाम-ठाम जरूरत सँ बेसिये उर्वर होइत रहल अछि। ई उत्कंठा से जे सब भूमि उर्वर होमय, सब लोक सुखित हुए, मिथिलाक एहि भूभाग मे समाजवादी पौधक जड़ि किछु बेसिये पुनघैत रहल अछि। ई भूमि बहुतो नायक, क्रांतिकारी, स्वतंत्रता सेनानी, नेतृत्वकर्ता, सामाजिक चिंतक, मुखर ओ प्रखर वक्ता आदि सबके अवतरित कयलक। एहि मे सँ जे लोकनि अपन ईमानदारीक लेल जगजाहिर रहलाह आ एकरा अपन जीवन आदर्शक रूप मे स्थापित करबा मे सफल रहलाह, एहन व्यक्तित्व मे अग्रगण्य छथि बाबू किराई मुसहर। किराई मुसहर जीक जन्म बिहारक कोसी क्षेत्र के मुरलीगंज प्रखंडक अंतर्गत मुरहो गामक एकटा दलित परिवार में 17 नवंबर 1920 ईस्वी में भेल रहनि। ई गाम मधेपुरा जिला मुख्यालय से करीब 17 किलोमीटर आ एनएच 107 से 3 किलोमीटर उत्तर में अवस्थित अछि। अपन जाति के सामाजिक आ आर्थिक परिस्थितिक अनुसार किराई मुसहर जीक जीवन सेहो मालिक मुख्तारक रहमो करम पर छल। दोसरक खेत पथार में काज करबाक अलावा दोसर कोन उपाय छल हुनका? अक्षरोक ज्ञान तेहन नहि रहनि। हँ, तखन हुनका लग छल तऽ मनुखता, संवेदना ओ वंचित समाजक प्रति अगाध चिंतनीय बोध। कारण जे ओ मनुखक की अधिकार होइत छैक से बुझितो जीवनक बदहाली के नीक सँ महसूस कयने रहथि। एहि समाजक घृणित रवैया सँ खिन्न रहथि। जीवन क्रम में गांधी और डॉक्टर लोहियाक विचार सँ बेस प्रभावित भेलथि। हुनक परिवारक छट्टू ऋषिदेव जी कहैत छथि, आजादी सँ पूर्व एक बेर गांधी जी मिथिलाक कोसी क्षेत्र आयल रहथि। बाबूजी अर्थात किराई मुसहर गिरहत के खेत जोइत रहल रहथि। गांधीजीक अयबाक खबर सुनि ओ जल्दिए खेत सँ आबि हुनका देखबा हेतु सहरसा चलि गेला। जखन ओम्हर सँ घुमि कऽ अयलथि तऽ गिरहत खूब फजीहत कयलक आ बहियार मे काज करऽ सँ मना कऽ देलक। ताहि समय घरक खर्चा जुटाबऽ मे बड़ दिक्कत भेलनि। बाद मे बगल वाला गामक खेत मे मेहनत मजदूरी करऽ लगलथि। कतेको मास ई क्रम अहिना चलल। बाद मे अपने गामक एकटा जमींदार में शामिल बिंदेश्वरी प्रसाद मंडल जीक परिजन लोकनि हिनका आश्रय देलनि। बाबूजी हुनके ओहिठाम हरवाही करऽ लगलाह। ताहि समय ओ समाजवादी नेता डॉक्टर राम मनोहर लोहिया और हुनक किछु समकालीन नेता लोकनि के संपर्क में आबि गेल रहथि। खेती पथारी ओ मालजाल के भूसा सानी लगेलाक बाद सोशलिस्ट पार्टी के दफ्तर पहुंच जाइत छलथि। ओतऽ डॉक्टर लोहिया, आचार्य कृपलानी और जयप्रकाश नारायण से जुड़ल प्रसंगक अलावा देशकाल ओ परिस्थिति पर चर्चा सुनब हिनका खूब पसिन रहनि। डॉक्टर लोहियाक विचार से ई एतेक प्रभावित भेलथि जे गामक दलित पिछड़ा जाति से जुड़ल लोक सबके सोशलिस्ट पार्टी से जुड़बाक प्रयास करऽ लगलथि। किराई मुसहर निस्वार्थ भाव से अपन हिस्साक कर्तव्य निभेलनि। भारतीय सामाजिक ओ राजनीतिक स्थिति सँ डॉक्टर लोहिया खूब नीक जकाँ परिचित रहथि। सदिखन समाजक चिंता मे लीन रहैत छलथि और एकर समाधान ओ विकल्प तकबाक लेल सगरे बौआयल फिरैत रहथि। समाजवादी विचारधारा तकरे परिणाम छल। ओ सदिखन बिहार के समाजवादक लेल उर्वर भूमि मानैत छलाह। यह कारण छल जे एहिठाम सोशलिस्ट पार्टी से जुड़ल सब वर्गक कार्यकर्ता लोकनिक संख्या नीक भेल। देश में पहिल आम चुनावक घोषणाक बाद तत्कालीन भागलपुर सह पूर्णिया लोकसभा सुरक्षित क्षेत्र से योग्य उम्मीदवारक खोज शुरू भेल। कांग्रेसक खिलाफ किनका मैदान में उतारल जाय ताहि पर माथापच्ची होमय लागल। सोशलिस्ट पार्टी के कतेको दिग्गज नेता लोकनि अपन पसीनक हिसाबे डॉक्टर लोहिया के नाम सुझौलनि, मुदा हुनका ओहि मे से कोनो नाम उचित नहि बुझेलनि आ किछु समय बाद ओ अपन कुर्ताक जेबी से एकटा पर्चा निकालि सभक सोझां राखि देलनि। किराई मुसहरक नाम देख सब नेता लोकनि चौंक गेलथि। अपन असहमति व्यक्त करैत ओ लोकनि कहलनि, डॉक्टर साहब, की चुनाव लड़ऽ से पहिनहि अहाँ पार्टी के हराबऽ चाहैत छी? हुनका लोकनिक ई प्रतिक्रिया स्वाभाविके छल, मुदा डॉक्टर लोहिया तुरंते उत्तर देलनि, चुनाव मात्र जीतबाके टा इच्छा से नहि लड़बाक चाही। बिहार सनक जातिवादी सामंती पृष्ठभूमि से जुड़ल प्रदेश में वंचित समुदायक लोक सबके सोझा आनब पहिल प्राथमिकता हेबाक चाही। राजनीति में एकटा खास वर्गक प्रभुत्व के बिन समाप्त केने भारतक ई नवजात लोकतंत्र मजबूत नहि हैत। डॉक्टर लोहियाक ई बात सुनि पार्टीक सब नेता लोकनि किराई मुसहरक नाम पर मोहर लगा देलनि। आश्चर्यक बात ई जे जाहि समय ई योजना बनि रहल छल तखन किराई मुसहर खेत मे काज कऽ रहल रहथि। अपन उम्मीदवारीक बात बुझि ओ सहरसा पहुंचला और डॉक्टर लोहिया से कहलनि, डॉक्टर साहेब, हमरा एहन हरवाह के 2 बखत के रोटियो नीक जकाँ नहि भेटै छै, एहि दुआरे हम चुनाव लड़ि कऽ अपन परिवार के विपत्ति मे नहि डालि सकै छी। ताहि पर डॉक्टर लोहिया बजलथि, फैसला भऽ गेल अछि और एकरा बदलल नहि जा सकैछ। जुग जुगक गुलामीक बाद देश मे पहिल आम चुनाव भऽ रहल छै। समाजवादक नाम पर हम अहाँक बलि लेबऽ आयल छी, सएह बुझू। जँ चुनाव अहाँ जीतैत छी तऽ वंचित लोकक राजनीति मे भागीदारीक ई संदेश एहि बहाने बिहार समेत सौंसे देश मे जायत। आ जँ अहाँ हारियो गेलहुँ तखनो एकटा सामाजिक प्रतिक्रिया होयत, चारू दिस एकर चर्चा होयत। एकर 2टा झलक हमरा साफ देखा रहल अछि। पहिल, सामंती मानसिकताक लोक सोशलिस्ट पार्टी से कतिया जायत। दोसर, मुमकिन अछि जे एहि चुनावक बाद सोशलिस्ट पार्टी आमजनक पार्टी बनि जायत। लोहिया जीक ई गप सुनि किराई मुसहर जी लग चुनाव नहि लड़बाक कोनो बहाना ओ तर्क नहि बचल। चुनावक समय में महान समाजवादी भूपेंद्र नारायण मंडल जी क्षेत्र में अभूतपूर्व योगदान देलनि। क्षेत्र भ्रमण के लेल टायर गाड़ी छल ओ चुनाव प्रचार के लेल टीन से बनल भोंपू बाजाक प्रयोग कयल गेल। पार्टी कार्यकर्ता लोकनिक सहयोग ओ अवामक विश्वास हिनका भेटलनि। देश में पहिल आम चुनाव संपन्न भेल और भागलपुर सह पूर्णिया सुरक्षित संसदीय क्षेत्र के किराई मुसहरक रूप में एकटा एहन सांसद भेटल जकर ने तऽ कोनो राजनीतिक पृष्ठभूमि छल आ ने संपत्तिक टाल। ओहि समय में एहि परिस्थिति के नीक से चिंतन कयल जा सकैया। निस्संदेह किराई मुसहर सनक वंचित समुदायक व्यक्ति के राजनीति में आगू अनबाक ई एकटा महत्वपूर्ण कदम छल। यह कारण छल जे डॉक्टर लोहिया जीवन पर्यंत वंचित समुदाय के अग्रिम पांति वा फेर बाकी लोकक समक्ष ठाढ़ करबाक उद्यम में जुटल रहलथि, जकर कतेको चर्चित व महत्वपूर्ण उदाहरण अछि। 1952 ईस्वी में बरगद छाप से चुनाव जीतलाक बाद जखन सांसद लोकनि के लोकसभाक कार्यवाहीक लेल दिल्ली जयबाक रहनि तऽ सांसद किराई मुसहर लग ओतऽ पहुंचबा लेल अर्थ नहि रहनि। पहिल बेर ओ अपन गाम मुरहो से एतेक दूर जा रहल छलथि। पार्टीक कार्यकर्ता लोकनि चंदा कऽ कऽ हिनका रेलक भाड़ा ओ दिल्ली में ठहरबाक इंतजाम कयलनि। सामानक नाम पर हिनका लग मात्र टीनक एकटा पेटी रहनि जाहि में चिप्पी लागल जोड़ भरि धोती कुर्ता, गमछा ओ एकटा खद्दरक चद्दर छल। बट खर्चाक लेल हिनक पत्नी अजनासी देवी सत्तू, नमक और मिरचाई बान्हि देने रहनि। सहरसा स्टेशन पर गाड़ी चढ़ेबाक लेल सोशलिस्ट पार्टी किछु नेता लोकनि आयल रहथि। पैघ जातिक लोक सब हिनका ऊपर तंज कसऽ लागल, देखक मुसहरवा आब नेता बनि गेलै, जाहि कारणे ई स्टेशन पर असहज भऽ गेल रहथि। किछु देर बाद गाड़ी आयल, संग आयल नेता लोकनि सफठिया कऽ हिनका चढ़ा देलनि, मुदा आशंका ओ जातिगत हीनता के कारणे ट्रेन में ओ अपन सीट पर बैसऽ के हिम्मत नहि जुटा पौला। करीब 1200 किलोमीटरक सफर ओ रेलक फर्श पर बैस तय कयलनि। एहिठाम ध्यान देबाक बात ई अछि जे दिल्ली धरिक ई कष्टप्रद यात्रा ओ कोनो शौक सेहनते वा देखावाक कारणे नहि केने रहथि। एकर पाछू तत्कालीन सामाजिक व्यवस्था रहल छल जे मिथिला समेत संपूर्ण देश में प्रचलित छल। पैघ जातिक सोझा दलित के खाट ओ कुर्सी पर बैसब जुर्म सन छल। यह कारण छल जे किराई मुसहर सांसद चुनेलाक बादो रेलगाड़ी में अपन सीट पर बैसबाक साहस नहि कऽ पौला। संयोग देखू, जाहि व्यक्ति के ट्रेनक सीट पर बैसऽ के हिम्मत नहि भेल रहनि वएह व्यक्ति संसद में प्रधानमंत्री नेहरूक सोझा बैसलथि। जे वर्गक व्यक्ति कहियो गाम में पैघ जातिक समक्ष अपन कल्ला नहि अलगा सकैत छल वएह कोशी अंचलक आवाज बनल। एहिठाम डॉक्टर लोहियाक लोकतंत्रक प्रति अपन उद्देश्य किराई जीक मादे फलीभूत होइत देखा रहल अछि। कष्टमय यात्रा कऽ कऽ किराई मुसहर जखन लोकसभाक कार्यवाही में हिस्सा लेबऽ लेल संसद भवन पहुंचला तऽ ओतऽ सदनक भव्यता ओ अन्य सांसद लोकनि के परिधान देख ओ बड़ असहज भेल रहथि। हिनक ई असहजता स्वाभाविके छल, कारण लोकसभा में अधिकांश एहन सांसद रहथि जनिक ताल्लुक कोनो राजघराना वा जमींदार परिवार से रहनि। जतऽ ओ सब धुरझार अंग्रेजी बाजैत छलाह ओतऽ किराई के मात्र अपन मातृभाषा मैथिलीए टा अबैत रहनि। एक दिन तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू जीक नजरि सदनक कतबाहि में बैसल किराई मुसहर जी पर पड़लनि। ओ विनम्रता से पूछै छथि, किराई जी, अहाँ बिहारक जाहि क्षेत्र से अबै छी ओतऽ कोनो समस्यो अछि? हिंदी बाजा में असमर्थ किराई मुसहर धखाइत मैथिली में नेहरू जी से कहलनि, पंडित जी, हमर गाम आ इलाका के दलित लोकनि वएह खधा से पानि पीबैत छथि जाहि में कुकुर आ सुग्गर सेहो पानि पीबैत छै। एकर अलावा ओ कोसी नदी में आबय वाला सालाना बाढ़ि और ओहि से पसरय वाला हैजा, मलेरिया सनक महामारीक जिक्र सदनक समक्ष कयलनि। तकरा बाद सरकार द्वारा मलेरिया उन्मूलन सेहो चलाओल गेल। मानल जाइत अछि जे प्रसिद्ध कोसी परियोजनाक निर्माणक प्रेरणा किराई मुसहरजीक ओहि व्यथाक प्रतिफल थिक। 1962 में समाजवादी पार्टी द्वारा भाषा नीति के अंतर्गत अंग्रेजी हटाओ आंदोलन चलाओल गेल छल। जिला स्तर पर ई एकटा पैघ आंदोलनक रूप रहल। एहि आंदोलन में सरकारी पदक नाम जे अंग्रेजी में लिखल रहैत छल तकरा अलकतरा सँ पोति देल जाइत छल। कार्रवाई में किराई मुसहर, भूपेंद्र मंडल, विनायक यादव, परमेश्वर कुंवर, शशिकांत झा, अंबिका प्रसाद सिंह, राधाकांत यादव, वैद्यनाथ मेहरा, शिवनंदन राय, सहदेव गुप्ता, ब्रह्मदेव साहब समेत 115 गोटे गिरफ्तार भेलथि। संसद में सदिखन मैथिली में बाजा वाला संभवतः ई पहिल सांसद रहथि। कहियो संसद में मैथिली बाजा में लजेला नहीं, जखन कि एहि बातक संभावना तऽ जरूर रहल होयत जे ओ टूटल फूटल हिंदी सीख सकैत छलथि, मुदा ओ से नहीं केलनि। आजुक राजनीतिक परिवेश में ताकब तऽ मिथिला से संबंध राखऽ वाला नेता लोकनि के मात्र शपथ ग्रहण मैथिली में लेबऽ लेल कतेको पैरवी पैगाम करऽ पड़ैत अछि, आ जँ केओ लोकनि मैथिली में बाजि देलनि तऽ हम मैथिल हुनक प्रशंसाक नमहर पुल बान्हऽ लगैत छी। सोशल मीडिया ओ अखबार में ई गप्प पसरल रहैया, मुदा जे सब दिन मैथिलीए में बजला तिनकर की? ईमानदारीक प्रतीक सांसद किराई मुसहर अपन परिवारक लेल किछु नहि कऽ सकलथि। जा धरि सांसद रहला ताबत धरि सदिखन सड़क सँ सदन धरि जनताक लेल आवाज उठबैत रहलथि। कहल जाइछ एक बेर मधेपुरा प्रखंडक हनुमान नगर गाम में सड़क नहि छल। ओहिठामक किछु ग्रामीण लोकनि आबि हिनका सँ अपन कष्ट कहलनि। सांसद जी अपना दिस सँ ओ जनसहयोगक मादे सड़क बनवा देलनि। ओहि समय में सांसद निधि कोषक व्यवस्था नहि छल। अपन वेतन भत्ताक किछु हिस्सा क्षेत्र के बीमार ओ गरीब जनता बीच बांटि दैत छलथि। लाल बहादुर शास्त्री जी सेहो हिनका खूब मानैत रहनि। दरभंगा महाराज हिनका देश के पहिल व्यक्तिक समक्ष मिथिलाक अंतिम व्यक्तिक आवाज उठाबय वाला नेता कहैत छलाह। अर्थाभावक कारण 18 अगस्त 1965 का ई जन्मजात समाजवादी एहि धरती के छोड़ि एकांतवास पर चलि गेला। 23 नवंबर 1965 का लोकसभा में डॉक्टर राम मनोहर लोहिया हिनकर मृत्यु पर आयोजित शोक सभा में अत्यंत मार्मिक भाषण में कहै छथि, अध्यक्ष महोदय, एकटा हम उम्र और जानदार मित्रक मृत्यु कतेक स्मरण अबैत अछि और कतेक तकलीफ होइत अछि। हम एहि सदन के मात्र एतबे कहऽ चाहैत छी जे जखन किराई मुसहर चुनल गेल रहथि तखन पहिल बेर दिल्ली आबऽ काल ओ रेलक डिब्बा में अपन सीट पर नहि फर्श पर बैसल छलथि। ओ एहन जमात से आयल रहथि, मुदा बाद में हुनका में स्वाभिमान बढ़ैत गेल, जानदारी बढ़ैत गेल, आर हम बुझैत छी जे एहन जानदार समाजवादी जिनका हम जन्मजात समाजवादी कहैत छलियनि बड़ कम देखऽ में आयल। तें हम अहाँ से ई अर्ज करी जे जतय भारत में और बड्ड कमी अछि, मुदा प्रसन्नताक गप ई जे दबल कुचलल लोक अछि जेना हरिजन, आदिवासी, पिछड़ा आ महिला, हुनका में पिछला 18 बरिख में जे धीरे धीरे किछु निर्भीकता और स्वाभिमान जागल अछि। अंत में हम खाली एकटा अफसोस जाहिर कऽ दैत छी जे एहि कबल अज वक्तक मौत किछु अभावक कारणे भेल, जनिका हमसब अपन सीमित शक्तिक कारण बचा नहि सकलहुं आ एकटा अपन बहुत जानदार मित्र चलि गेला। मुरहो गाम के सामाजिक न्यायक धरती कहल जाइत अछि। पिछड़ाक मसीहा स्वर्गीय बीपी मंडलजीक पैतृक गाम सेहो इएह अछि। एहिठामक दलित समुदायक एकटा लाल कोशी क्षेत्रक पहिल सांसद भेल रहथि, मुदा आब एना लगैत अछि जेना तथाकथित समाजवादीक ठिकेदार और सामाजिक न्यायक रहबर सभक मध्य ई विस्मृत भेल जा रहल छथि। एहिठाम समाजवादी नेता सब बीपी मंडलजीक स्मृति में सब साल अबैत छथि, मुदा किछुए डेग पर स्थित किराई मुसहरजीक घर हिनका लोकनि सँ एखनो धरि अछूते अछि। बहुतो पैघ समाजवादी नेता लोकनि एहिठाम अयलाह, मुदा कियो कोसी अंचलक पहिलुक सांसद ओ डॉक्टर लोहियाक आत्मीय रहल किराई मुसहरक दूरा पर नहि गेलथि। आश्चर्यक गप ई जे एखन धरि हिनका घर लग जयबाक लेल कोनो नीक रास्ता नहि अछि। एहन बात नहि जे गाम मे नीक सड़क नहि अछि, मुदा मुसहरक ई टोल आइयो बुनियादी सुविधाक लेल टकटकी लगौने आस मे अछि। जतऽ आस पड़ोसक दिवंगत सब नेता लोकनिक नाम पर किछु ने किछु, ओतऽ किराई मुसहर के गाम मे हुनक समाधि स्थल धरि नहि बनि सकल। पूरा मधेपुरा जिला मे ने तऽ कतौ हिनक प्रतिमा छनि आ ने कोसी अंचल मे हिनक नाम पर कोनो सरकारी प्रतिष्ठान। एहि महान आत्माक एहन विकट स्थिति एहि समाज के आ तथाकथित समाजवादी लोक के धिक्कारि रहल अछि ओ सोचबाक लेल विवश कऽ रहल अछि। पहिल दलित सांसद किराई मुसहर जाहि समाज सँ अबैत छथि ओ समाज एखनहुँ ओतबे उपेक्षित अछि जतेक सदी भरि पहिने छल। हँ, एम्हर बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार जी जरूर महादलित उत्थान योजना आरंभ कयलनि अछि, मुदा ओहो कागते धरि सिमटैत नजरि आबि रहल अछि। विकासक होहकाराक मध्य ई समाज आइयो किएक एहि बदहाली मे जीवऽ लेल मजबूर अछि, ताहि संबंध मे हमरा लोकनि के गंभीर विचार करऽ पड़त। एहि वर्गक लोक एखनो सब तरहे अभाव मे जीव रहल अछि। कही तऽ रोटी, कपड़ा, मकान, शिक्षा, स्वास्थ्य आदि सब मूलभूत सुविधाक आस मे अपन आँखि बिछौने अछि, टकटकी लगौने अछि। जाबत धरि ई वर्ग शिक्षा सँ नहि जुड़त ताबत अपन अधिकार नहि बुझि पाओत। ई स्थिति फेर सँ ओहि दिस संकेत कऽ रहल अछि जेना पूर्व मे लोरिक, दीनाभद्री, सलहेस आदि लोकनि अपन समाजक मध्य उपेक्षित रहला। स्वानुभूति सदिखन सहानुभूति सँ बेसी मर्म बुझैत अछि, ओ तसल्ली दैत अछि। तें एहि वर्गक जे अभाव अछि, जे पीड़ा अछि, तकरा केओ स्वानुभूतिये राखऽ वाला व्यक्ति दूर कऽ सकैत छथि। आइ जखन भारतीय राजनीति मे धनोपार्जन, सत्ता सँ सटल रहबाक लालसा, धनबलक बहुलता, पूंजीवादी तंत्र, नैतिक पतन ओ वैचारिक शून्यता हावी भऽ गेल अछि, तखन समाजवादक गर्भ सँ उपजल ई महान आत्मा अपन सत्कर्म, ईमानदारी, तार्किक सोच ओ आत्मबलक कारणे सदिखन स्मरित होइत रहता। ई आलेख सत्यनारायण प्रसाद यादव जी के छनि। ओ सामाजिक संजाल में परसने छथि।